गे बौआ। हाँ माय। गे तूहे तऽ हमर रानी बेटी छै। आइ तू जे नहि रहिते तऽ एते सुख सुविधा हमरा होइत? माय गे, तू हमरा कहै छै, हम कथी तोहर जमाई नहीं रहितियो, तोहर जमाई के हम कान कान के फोन करके ये ना है वो ना है नहीं कथी, आ उ पैसा नहीं पठेते तो कहाँ से होती हो आय? गे बेटी, सही बात कहै छी। ओकरा उना नाटक कऽ कऽ के कहली तब उ पैसा भेजल के, तब तोरा सिकरी सोना के अंगूठी बल्ला बना दिले कान में के, देखी ना चार भर के हो। ये सब पूछे। कथी? सब पूछे, ऐ कतऽ बनेलियै, कतऽ बनेलियै? ते हम कहै छै हमरा बेटी बना देलकै। ए, हाँ। आ सैमसंग मोबाइल। हाँ, मोबाइलो तऽ विदेशी ओ दे। ओकरे से अथी पठेने है ना उ। हाँ। ओकरे से मंगेने छी ना। मेहमान हम। छौ देने? तो ना। तऽ हमरा दऽ देली? तो ये हाँ, उ भेजने छलै तऽ तोरा दऽ देली आ हम ये पैसा मंगा लिया, किन लेली। ये ओकरा पता नहीं। कतऽ समझदार छी हमर बेटी गै। ई बात तो छोड़, हम तो मेहमान के ना, तोर जमाई के एहन एहन पट्टी पढ़ेने छी कि उ घर नहीं जेते अपन, हमर ससुराल नहीं जेते, उ सीधे उ अपन ससुराल रहतो। हाँ, आ साथे मुट्ठे के मुट्ठे लेने तो। ए, सुन ना, आय, दुनू माय बेटी चलब मार्केट। हाँ। आ बड बढ़िया साड़ी देखलियै। हाँ, तू अपना ले। हाँ, आ तोरो कीन देबो। हाँ है ते तू अपना 10,000 वाला साड़ी किन लिए ना? 10,000 वाला? हाँ, उससे कम के तू हमर माय छे ना, आय जकर जमाई रहे है विदेश, आय लाखों लाख के महीना कमाई है, उ लोग तो 1,000 के साड़ी तो। हमर बेटी गे, हमरा बेटी सन के कोई हेबे न कोनो। आय तो तोर जमाई अइबो करी हौ। गे बौआ, आबै छथिन? गे, तऽ केकरो भेजलियै ने? के ठकना के भेजने छियै लाभेला। ठकना के? हाँ। हाँ गे, ठकना छोड़ा बड़ चलाक है। हाँ, से तऽ है तैयारी। मेहमान भेजने के छियै ओकरा, हाँ। मेहमान के बढ़िया सहनते उ। हाँ, उ चिन्ह लेते ने मेहमान के घर तऽ। देखने है कि ने उ? देखने है कि उ ओहि ओहि साल आयल आयल छलै तऽ ठकनाते छलै, हाँ, हमरा चॉकलेट दाना। देखो है। गे गे। कहिला के है के? मेहमान। हाँ, हम कथी बोल छी बा तू ना नाच। हेलो। हाँ, हेलो। हाँ, केना छी अहाँ? केना छी? बड़ बढ़िया से छी। कतऽ छी अहाँ? कतऽ छी? हाँ। अरे, गेट के सामने में छी। केना गेलै गेट पर? गेट तऽ आउ ने भीतरी में। हम भीतरी में नहीं आवा हूँ, बाहर में आओ ना। या चल देलियै। हाँ। हाँ, विश्वास न होइया। के छी? आ, बड़ बढ़िया छी। ठीक छी? हाँ, एकदम। आब आब में कोनो दिक्कत तऽ नहीं भेल? नहीं नहीं, कोनो उ ठकना के ना चली पठैले। हाँ। उ ठकने सामान लक अभी हम कहली तू आ, धीरे धीरे हम चली छियो। गाड़ी में? हाँ, गाड़ी में जाम भ गेलै। कते बड़का बड़का सामान? बड़का बड़का बैग है। अब 4 साल पहले है तो बैग होने लग गया। ला ला, चल चल चल। चल। माय, चल ना ना आय। हाँ। के दैया, ई कखन से रास्ता में हम तकै छी कि हमर जमाई आबि के। खुश रह बुआ, केना छथिन? एकदम बढ़िया से छियै। बढ़िया से एलखिन? हाँ, एकदम बड़ आरामे आराम से एलियै। बैठू ना, कथी तकै छै? एते खुशी भऽ गेल छी कि हम एते की कहू, बिसरि गेली कहेला। तऽ बौआ। हाँ मैं कथी जानु, बैग बैग सब है कि है बैग लऽ के एलखिन ना? उ ठकना गेल है, उ लके अभी है उ जाम तऽ माय के बड़का बैग। बड़का बड़का बैग या जाम में फंस गेली ना, तो हम कहली, कहै छी भैया तू जा, हम अबै छियो, तो हम चलि एलियै आ उ अभी। गे हाँ, बड़का बड़का बैग है। हाँ, बड़का तीन गो बैग है, बड़का बड़का। दैया, तऽ ई सब के कोन जरूरत छलै? दुइयो गो बैग में लऽ अइतथिन। नहीं, एगो में तो टीवी है, बड़का एलसीडी है आ दूगो में सामान सब है। गे माय गे। हाँ। खाली जगह है ना, ओतै टीवी लगा देबै ना। बड़का है, 42 इंची के है। हाय। 42 गो इंची वाला ले लिया। 42 गो इंची वाला केहन होएगा? बड़ बड़का। मतलब एगो देवाल लेते बड़का। अपन देवालो खाली होएगा तोर रूम के। हाँ। हाँ। रूमे में देवाले में साटे वाला है? हाँ, तऽ चिपक जाइत रहे तऽ। हाँ, माये वाला घर में लगा दे भाई। हाँ। फिर उधर हम चले जाए। हमर जमाई कते सुंदर हवा, बड़ माया करी है हमरा सबके लेके। तोर जमाई नहीं, तोर बेटा हवे। गदैया गदैया। हाँ, बे, हाँ। हमर बेटा है तो हमर बेटे हो कि अच्छा जो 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 पानी उनी के इंतजाम कर पहले। हाँ। ताले हम बात करे छी जो। हमरा कहाँ बैठे तब और सब कहू मेहमान। बड़ बढ़िया है माई, बड़ बढ़िया है। छुट्टी में लिए कि फिनिशिंग में? छुट्टिए में लिए। छुट्टी में लिए? हाँ। ए आ माई अबैत रहली ना। त कते दिन रहबै? कम 2 महीना के छुट्टी है। कते दिन पानि लागल है छुट्टी, कते टाइम लगल छै गे बुआरी? त हाँ मैं लबै छी गे। जल्दी ला ना हमर लड़का के। कौन चलाबै छलै कि कौन सुइ गेल होतै? हे बढ़िया से पीती। अब हमरा त माई, हमरा त लोटा में पीऊ ना अबैया पानी। गे चल गिलास लगा, रुक रुक। के लागि छियौ? बड़ बढ़िया लगै छै गिलास लगा। अहीं के लागिया। हाँ गिलास गिलास। माई पी ले छी, एही में पी लेबै। ले बेटा। अब हमरा सबके आदत है बोतले में पिए के। हाँ खराब हो जाए। हाँ हाँ, पूरे पानी चू जाइ छै। गेलै ले हमरा लड़का के हाथ कौन सीख गया। भऽ गेलै भऽ गेलै, ले ले, रख रख, कनि आर पी लेथिन ना। ना। गीता ला दो ला दो। कितने ठंडा पानी है। हाँ। अपने कल तक है। हाँ त गीता हम के घर में ला दो। चलो न त घर में चलो, चलो रेस्ट। जाओ, जाओ, जाओ। बैठल बैठल प्लेन पते हाथ दुखाइया। 3 गो प्लेन चेंज करे पड़े है ना। सामान अबै न त फुर्सन भितरे राखि। हाँ हाँ, जाइ छौ बड़का तक के टीवी लेलकै बैठ के देखबै। ये समा हमर बेटी कोन जादू कऽ देलकै से मेहमान के तऽ घरो नहि जा देलकै, सब हमरे घर पर। रे बाप रे, हम तऽ भागवाली छी। जाइ छी आब। अच्छा कतऽ जाइ छियै? आबै छी कनि चौक पर से। अखन? हाँ। एक दू दिन रहती घरे में रेस्ट करी तब। ये हमरा ओना न रेस्ट करे, हम आबै छी ना तुरंत चौक पर से चलि अबै। चाहे छी ककरा ल? ए उ ना हवा ठकना। हाँ। आ ठकरे के साथी सब और कहल कि जीजा आया जल्दी। ठीक। हम आबै छी, रहू ना, खाना उना बनाऊ। लेकिन जल्दी आएब। हाँ जल्दी आए। एकदम स्पेशल खाना बना के राखब, रोस्ट। हाँ ठीक है, बनाओ। हेतै। अरे तू ये मर कथी करै छै? हम तऽ एहने घूमे फिरे लए आयल छली, मगर तू तऽ छलह विदेश में हो। अरे भाई काल्हे खन एलियो। आइ हो तऽ विदेश से अबै लोग तऽ अपना घर द्वार में जाइ है के, तऽ एहि लए कथी करै छ तू? तो ससुराइरे में एलिए ना। तऽ ससुराइरे में तऽ विदेश अब से जबै 2-4 दिन के बाद में जबै माई से भेंट करब। पहिले ससुराइरे इम्पोर्टेंट है आ बाप माता लग नहीं जेबह पहिले? से बात न है कि ओहो इम्पोर्टेंट है तऽ पहिने से कनिया छली यही ना, अहिए रहैत रहली ना। हम जहिया से जे विदेश गेलिए तऽ तहिया से तोहर भौजी तऽ अहिए रहैत रहलू ना। तोरा साउस के आ तोरा घरवाली के दुनू के जे देखै छियै, वही चश्मा लगौने, एतेटा मोबाइल बोकने, गरा में सिकरी बनौने, एकदम ढील डाल में घूमि रहल है कि एकदम फिटफाट भऽ कऽ। एकरे कहै ने एकर बेटा तेकरा भोगने ने। तू तऽ हमरा मूड खराब कऽ देले, आब मूड चेंज कऽ देले यार। मूड खराब होतऽ कि तू आब बुझबह बात से तऽ तोरा पर निर्भर पड़तौ। हमरा अनुभव तऽ कहऽ कुछ बला हमहूँ बात। कैलियै अबिते मात्र काल्हि से छी तऽ अनुभव कोनो बात के हम कैलियै। जभिए माय बाबू के बात लै छी तऽ बात टारि दै छै। हाँ तऽ ओ तऽ तू बुझे लेबह, देखऽ केना छै। केना कर भाई, साँझ भऽ गेलै बुझलियै। हम काल्हि चाहे परसू अबै छी घरे माय बाबू लग। हम जाइ छी पहिने दारू पिए जाय आ तब एकरा सबके देखबै छी। तू जो ठीक से ला, छै ला, ना। ला ला, हम होतै कहि देबै। कहि दियै।